नमस्कार। चुनाव विशेष में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। चुनावक दिन बहुत कम रहि चुकल अछि आ अही के सेरो फेरो में रहि कऽ हमसब अतिथि के बजा कऽ बातचीत करे के प्रयास करैत रहै छी। आइ हमरा सबके विशेष अतिथि छथि मध्य प्रदेश नीति तथा योजना आयोगक पूर्व उपाध्यक्ष डॉक्टर सोहन शाह। ओ एकटा शोधकर्ता विश्लेषक सेहो छथि, समाज के नजदीक सँ बुझनिहार व्यक्ति सेहो छथि। हुनका हमसब पहिले कार्यक्रम में विशेष बातचीत करब। पहिले हुनका स्वागत करी। अपने के स्वागत छै सोहन जी। बहुत बहुत धन्यवाद सामने जी। आ अखन चुनाव के गरम मतलब कही तऽ सरगर्मी छै पूरे देशे अखन अपना सबके नेपाल में कोना देख रहल छी आ ई जे चुनाव भऽ रहल छै कि वास्तव में ई जेनजी मूवमेंट के मजबूत कऽ रहल छै, कोना देख रहल छी? चंद्र जी, दू तीन तरीका से एकरा देखऽ पड़तै। एगो तऽ पहिल बात, ई चुनाव 82 में भऽ रहल छै। मध्यावधि चुनाव हुई, कैलाकि चुनाव 84 में होइके 84 चाही, होबाक चाही, 84। लेकिन 82 में भऽ रहल छै। आ मध्यावधि चुनाव जे छै से कोनो भी लोकतंत्र के लेल, पार्लियामेंट्री डेमोक्रेसी जकरा कहै छै हमसब, लोकतंत्र के लेल ई सुखद पक्ष न है। कैलाकि अहाँ 5 साल के लेल चुन जाय के है अहाँके, लेकिन 3 साल में अहाँके गड़बड़ भऽ रहल छै या तब अहाँ मध्यावधि में जा रहल छी। तऽ ई 2-3 कारण से सुखद न है। एक, ऐसे देश के पॉलिटिकल स्टेबिलिटी, राजनीतिक स्थायित्व कमजोर छै कहि के दुनिया में एगो मैसेज जाइ छै। आब दोसर कि जनता में एगो किसिम के वितृष्णा राजनीति के कि 3-3 साल में चुनाव होइ छै वाला बात। अब तेसर महत्वपूर्ण बात कि देश के अहाँ आर्थिक भार में पारि रहल छी। कैला कि अब जे मध्यावधि चुनाव जे भऽ रहल छै ते 3-4 जेनजी आंदोलन 3-4 महीना के प्रोसेस में जा रहल छै। एहि देश में बहुत सारा नीतिगत चीज सब में अभी रुकल है डिसीजन कि चुनाव के बाद होतै। केओ व्यापारियों को व्यापारो छै, कोनो व्यापारो लाबऽ चाहै छै तऽ ओ चुनाव के बाद करबै, अभी देख लै छी केना है सिचुएशन। तऽ मतलब कि अहाँ देश के महत्वपूर्ण समय के खेरा फैल रहल छी, ओहो रूप से मतलब एकर लागि अर्थतंत्र में एकर नकारात्मक प्रभाव पड़ै छै। तऽ ओहि रूप से मध्यावधि चुनाव के देखऽ चाही। दोसर चीज, जेनजी आंदोलन के बाद जे मध्यावधि जे भऽ रहल छै तऽ दूटा पक्ष छै। कहै छै कि परिवर्तन चाही एगोरा, तऽ परिवर्तन चाही तऽ ओ परिवर्तन की चाही ओहो कतौ स्पष्ट न है। हम तऽ नहि देखै छी जे नया शक्ति है, मान लो अभी नया, अभी के नया शक्ति मान लो राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के कहबै तऽ ओकरा नया परिवर्तन की चाही ओकर कतौ कोनो स्पष्टता न है कतौ। हाँ, आ जे एगो एक पेज के एगो खाका जे आयल छै, ओ एको पेज के खाका देखबै तऽ एकदम हचुआ के ताल में ओ खाका आयल छै। जेना मान लो कहै छै कि हम एते साल में अर्थतंत्र के एते डबल कऽ लेबै, ओ डबल करऽ के लागि जे जीडीपी के ग्रोथ के शायद हमरा बुझाइ छै कि ओहन दिग्गज इकोनॉमिस्ट सबके पार्टी लेकिन तो हिसाब बारी ओहिमे बढ़िया से नहीं कलकै। आ सबसे बड़का समस्या कि परिवर्तन जे चाही तऽ परिवर्तन की चाही वाला बात नहीं कहै छै। आ जे विगत में जे परिवर्तन जे भेलै, जे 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 मतलब कि प्रोग्रेसिव कहू, प्रगतिशील परिवर्तन जे भेलै, वही परिवर्तन से ई सब पछाड़ी जाय चाहे छै तऽ ओकरा परिवर्तन कहतै तऽ अलग बात है। जेना मान लो संहिता खारिज करके परिवर्तन चाहे छै ओ एगो अलग बात है। समावेशी समानुपातिक के खारिज कऽ के जे पर उ सबके विगत रूप में धारणो है पार्टी के, उ कऽ के जाय चाहे छै तऽ से अलग बात है। तऽ मतलब जे विगत में जे लोकतंत्र के अभ्यास में जे जतेक आंदोलन से लऽ के सामाजिक आंदोलन, राजनीतिक आंदोलन से लऽ के जे प्रगतिशील चीज सब जे संविधान में स्थापित भेलै ओकरा उ सब लऽ जाके फेरू 100 वर्ष पुराने नेपाल में जाय चाहे छै तो उ अलग बात है। लेकिन नया परिवर्तन की चाही वही में स्पष्टता न है। तऽ राजनीतिक रूप से देखबै तऽ अहाँके तेसर चीज जे महत्वपूर्ण, राजनीतिक रूप से देखबै तऽ देश में रिस, बदला आ नकारात्मकता के भाष्य है। मतलब गुस्सा है, गुस्सा है किनका से किनका? हाँ, उहे तो कहली, किनका से किनका गुस्सा है सेहो नहीं मालूम, लेकिन गुस्सा है। हाँ, तो अब गुस्सा है तो ओकर ओकर जे जो उदाहरण है देखू ना, अब जेना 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 कोनो पार्टी के प्रस्तावित प्रधानमंत्री बाल झापा में जाके उ एगो रिस्क के बदला के नकारात्मकता के उत्कर्ष में लऽ जाय वाला एगो स्ट्रेटजी है कि हाँ अहाँ कतौ जा सकै छलियै लेकिन अहाँके ओतैये जाय के है। आ देशमे जे जेनजी आंदोलन के टाइम में जे किसिम के घटनाक्रम सब जे भेलै, कतबो कहबै तऽ नेपाली मन आ नेपाली हाथ सिंह दरबार, सर्वोच्च अदालत, ओ जलावे के ओ नेपाली हाथ नहि भऽ सकै छै। हाँ, यदि अहाँ देश के माया करै छी तऽ ओ नहि भऽ सकै छै। तऽ अहाँ उग्रता के राजनीति मे रिस बदला, उग्रता के राजनीति मे आ नकारात्मकता के एहि देश में कुछो भेबे नहि कैले, एहि देश में कुछो भेबे नहि कैले वाला राजनीति जे छै सेहो खतरनाक छै। कैलाकि कैलाकि अहाँ देखबै तऽ इतिहास, दुनिया के इतिहास जे पढ़बै तऽ रिस बदला आ नकारात्मकता से आइ तक कोनो देश नहि बनल। हाँ, तऽ एहि देश में जे चुनाव जे छै से जनता के के, के चुनऽ पड़तै। रिस बदला आ नकारात्मकता के राजनीति के चुनबै कि शांति, सद्भाव आ सकारात्मकता के राजनीति के चुनबै, तऽ ओहि में बहुत बड़का बड़का प्रश्न छै। तऽ मतलब ई सब नया परिवर्तन की करतै सेहो नहि मालूम। रिस बदला आ नकारात्मकता के राजनीति करऽ चाहे छै तऽ ओहिसे तऽ देश दुर्दशे के तरफ जैतै। कैलाकि वैसे एगो एगो मैसेजिंग जे छै पब्लिक में ओ भाष्य एगो गलत निर्माण होइ छै। आ दोसर चीज अहाँ देखबै तऽ गांधी जी के एगो बहुत बढ़िया तर्क है कि साधन आ साध्य के बात करै छी, मीन्स आ एंड। ओ कथी कहै छै जे अंतिम परिणाम जे छै ने, ओ परिणाम, अंतिम परिणाम जे अयतै ओकर लागी साधनो पवित्र चाही कि। यदि पवित्र साधन के साथ अहाँ साध्य के बात करै छी तो उ संभव न है कि। साधन यदि पवित्र है तभिए जे रिजल्ट जे अतै, जे परिणाम जे अतै वो पवित्र होतै। तऽ हमरा बुझाइ छै कि देश में विश्लेषण एगो करक चाही कि जेनजी आंदोलन के बाद जे किसिम से जे हमसब साधन जे प्रयोग कैली आ जे साधन के बदौलत ई जे निर्वाचन जे भऽ रहल छै, ओ साधन कहीं गलत तऽ भेलै। देश जला के, व्यावसायिक प्रतिष्ठान सब जला के, सिंह दरबार जला के, सर्वोच्च अदालत जला के, हरेक देश में नगरपालिका सब जला के, सरकारी भवन सब जला के, साधन गलत भेलै। तऽ ओहि के साथ जे साध्य जे अतै ने, ओहू में बहुत मतलब अहाँके कहऽ के अर्थ भेलै जे अखन जे जेनजी आंदोलन भेलै, जे तरीका से देश के समग्र जे कही क्षति भेल छै आर्थिक रूपसँ, तऽ ओ कतौ ने कतौ जाकऽ गलत छै। हाँ, ओ अपने के एकटा रिसर्च कर रहल छै जो गलत छै। आ अखन जे चुनावो भऽ रहल छै ओ कतौ ने कतौ ओहो में मतलब कि अलग एकटा फंडा अपने देख रहल छै। हाँ, तऽ एहिसँ काल्हि के डेट में की बुझा रहल है जे अहाँके उत्पन्न भऽ सके, अहू सब भीषण परिस्थिति आबि सके कि? अपने के तऽ एकटा विशेषज्ञ छै, शोधकर्ता छै, एकटा रिसर्चर छै, की बुझि रहल छी अपने, की बुझलियै? एना होइ छै, एगो कहै छै हमसब कॉन्फिडेंस, राज्य में विश्वास। यदि कैलाकि हरेक चीज विश्वास में टिकल है कि ई देशो जे है से विश्वास में टिकल है। हमसब नेपाली छी कैलाकि हमसब विश्वास करै छी कि हम नेपाली छी, है कि नहि? अहाँके मन एगो बहुत बड़का लेखक है एनेडिक बैंडरसन, ओ राष्ट्र के डिफिनेशन दै छै कल्पना। राज्य के मतलबे है कल्पना। हम कल्पना करै छी कि हम नेपाली छी, वैसे हम नेपाली छी। जोन दिन अहाँ ये कल्पना अपन दिमाग से निकालि देबै तऽ अहाँ दोसर चीज रहबै, है ना? तो राज्य के संयंत्र, राज्य के प्रणाली, राज्य के परिवर्तन में अहाँ के विश्वास करै छै आ उ विश्वास के आधार पर देश के अहाँ एगो अंग्रेजी में कहै छै क्रेडिबल होप, मतलब कि क्रेडिबल होप के नेपाली में रूपांतरण करबै तऽ विश्वसनीय आस, विश्वसनीयता के आस के साथ देश प्रगति में जाइ छै कि। लेकिन जब अहाँ ओतऽ विश्वसनीयता के खाड़ल ला देबै कि एहि देश में कुछो नहि भेल छै, एहि देश में पुराना से रिस है, नया से रिस है, आ ओ रिस के अहाँ के पोखर के माध्यम अहाँ के सिंह दरबार जला के, सर्वोच्च जला के, व्यावसायिक प्रतिष्ठान सब जला के जे अहाँ जे लेबै न आ नकारात्मकता के भाष्य जे लबै, तऽ ओ देश के लेल कतौ न कतौ ओ मनोविज्ञान जे है ना, सामाजिक मनोविज्ञान, हरेक के दिमाग में जे एगो मनोविज्ञान जे है, ओ मनोविज्ञान अहाँ गलत स्थापित कऽ रहल छी। आ ओ मनोविज्ञान एक बेर यहाँ गलत स्थापित कऽ देबै, मनोविज्ञान गलत स्थापना कऽ देबै, तऽ ओहि मनोविज्ञान के फेरो ठीक मनोविज्ञान में लाबऽ के लागी दशकों लागि जाइ छै। एक नहि, दू नहि, तीन नहि, 2 महीना नहि, 2 साल नहि, दशकों। कैलाकि ओ मनोविज्ञान जे बिगड़ जाइ छै, ओ मनोविज्ञान के ठीक ठाक में लाबऽ लागि, तऽ ई जे राजनीति जे छै ने, ओ देश में एगो मनोविज्ञान जे छै, ओकरा बहुत तीव्र रूप से ओहिमे क्षयीकरण भेल छै। तऽ ओ मनोविज्ञान के फिरता लानाइ राजनीतिक रूप से सबसे बड़का चैलेंज है। हमरा बुझाइ छै ई चुनाव, हम तऽ मनबै छी कि ई चुनाव जे छै ई देश के मनोविज्ञान के फेरू ठीक जगह पर लए आबै। जेनाकि ओना कही संजी जे की केवल मात्र ई चुनाव नारा छै कि बाद में जाकर फेरी पुराने शैली में जे छै से राजनीतिक खेती केना बुझा रहल अपने के? संभावना इहे छै, संभावना ई छै। एकर 2-3 टा तर्क देखियौ। आब जेना मान लू, देखियौ अब कते गोटा कहते कि पुराना से प्रश्न नहीं पूछै छै, खाली नया से प्रश्न पूछै छै। लेकिन नया से प्रश्न एहि लागी पूछक चाही कैलाकि पुराना के तऽ देखल छी, तब तऽ जे नया है ओकरे ने प्रश्न पूछबै, पुराना के कथी पूछबै? पुराना के तऽ पूछते पूछते पूछता बीत गेलै। हमर मतलब मोटा मोटी हम लेट 30s में छी अभी, तऽ नया के प्रश्न पूछू। तऽ नया के प्रश्न जब पूछबै तऽ ई चुनाव के बाद में अहाँ की करबै कि अहाँ जे तर्क जे जे देखबै तऽ 2-3 टा चीज में अहाँके के ध्यान आकर्षण करनाइ जरूरी भऽ जाइ छै। एगो की कि 32 टा सीट है मध्य प्रदेश में, 32 टा सीट में से उम्मीदवार छै 32 टा सीट में, 32 टा सीट के उम्मीदवार के अहाँ अध्ययन केले छी? 32 टा उम्मीदवार के है? आँय, 32 टा सीट के उम्मीदवार में से अहाँके अब हम नाम नहीं लेबे चाहे छी, लेकिन आपराधिक पृष्ठभूमि के छै कि नहीं छै? छै। आँय, अहाँके पुरना 3-4 टा दल में घूमि फिर के, मतलब हरेक दल घूमि फिर के अयला के बाद अहाँ नया में टिकट लऽ रहल छी, आँय, तऽ अहाँ फ्रेश केना भेलियै? आँय, आ तब अहाँ नया चीज की संस्थागत करबै? हँ, उम्मीदवार जे है जे जेल तोड़ले है कि न है, जेल तोड़े के लायक गेल है कि नहीं गेल है? आँय, तऽ ओकरा से प्रश्न पूछबै कि नहीं पूछबै? तऽ लगायत के जे अहाँ जे प्रश्न जे करबै तऽ 32 टा में से तऽ 21 टा उम्मीदवार मतलब कि ओहने प्रवृत्ति के उम्मीदवार सब छै। हाँ, अभी वही पार्टी के एगो सभापति राजीनामा दऽ के आब दोसर पार्टी में गेलै। हाँ, हम नाम नहीं लेबे चाहे छी लेकिन गेलै। हाँ, डायरेक्ट अपने कहियौ ने, किया जे तऽ बात के तर्क से तऽ लागि रहल छै, डायरेक्ट अपने कहि सकै छै। तऽ शायद ममता जी नाम छै, ममता शर्मा, ममता शर्मा नाम छै। तो उ अपन राजीनामा में की लिखे छै कि आर्थिक चलखेल के साथ टिकट के वितरण भेलै। अब उ कहै छै, ओकर आधिकारिक धारणा है। हाँ, हमरा नहीं मालूम, लेकिन हम पढ़ली तऽ हम तऽ आधिकारिक चीज को बुझबै ना। तऽ टिकट के वितरण में अभिये से मतलब कि अंग्रेजी में कहै छै मॉर्निंग सोच the day, अहाँ भोर के शुरुआत केना करबै ओहि से अहाँके दिन के शुरुआत के पता चलत की। तऽ भोर के शुरुआत जे छै से अभिये से बुझाइ छै कि भोर के शुरुआत शायद बढ़िया बढ़िया संकेत नहीं दऽ कैला कैला अपने के सोहन जी जे ई अखन कहियो ना रासोपा से कनिक जे अपने के बात से जेना लागि रहल किया ओकर से संतुष्ट अपने किया नहीं जी, की कारण जी, कतऽ जाके अहाँ के संतुष्टि नहीं भेट रहल छै? कियाक तऽ जे छै पुरानो पार्टी में अहाँ के बहुत चीज आई जब चाहल की जनता मतलब चेंज होई, परिवर्तन होई, परिवर्तन के बहुत चीज में परिवर्तन, जेना कि अहाँ के भ्रष्टाचारी से लऽ कऽ अहाँ के शिक्षा स्वास्थ्य ई सब के चाहना छलै आ जनता के, ओ अहाँ के जे छै हुनका सबके पूरा नहीं भऽ सकलै, सिर्फ ओ सब आश्वासन मात्र पेलखिन। ई एकटा आक्रोश के जे छै से छलै ई आंदोलन, लेकिन जनतो नहीं चाहलकै कतौ ने कतौ जाकऽ किछु एहन चीज छै जे एतेक बड़का आर्थिक अवस्था देश के खराब हो चुकलै, सब जरि गेलै है ना। लेकिन ई जे अपने अखन कहि रहल छी जे की छै वास्तव में यथार्थ में की छै, किया अपने के जे छै से संतुष्टि किया नहीं भेट रहल छै रासोपा से, की छै? देखियौ, हम हमर कोनो पर्सनल अथी न है, लेकिन हम हमरा बुझाइ छै से प्रश्न हम तार्किक रूप से प्रश्न कऽ रहल छी, हमरा बुझाइ छै हम तार्किक रूप से प्रश्न कऽ रहल छी। आब जेना देखियौ संहिता, संहिता तऽ एगो अग्रगामी एजेंडा है देश के। संहिता में अहाँ के राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के देखबै तऽ लिखित रूप से निर्वाचन आयोग में जे अपन महोत्तरी के बैठक से जे दस्तावेज जे पास केले छै ओहिमे लिखित रूप से कहले छै कि हम संहिता के खारिज करबै, ठीक छै। ओतऽ केला उम्मीदवारो देखबै जे रासोपा के 3-4 टा जे बड़का बड़का जो उम्मीदवार जे छै से बकायदा कहि रहल छै कि संहिता के खारिज करबै एगो। आ ओहिमे एगो नया आस के किरण प्रस्तावित प्रधानमंत्री बालेन साहब भेलै, हाँ, उ कहै छै कि संहिता के बलगर करबै, हाँ, तो उनकर बलगर करबै कहै छै बात, आ इनकर जे पार्टी के जे धारणा जे है से कहै छै संहिता के खारिज करबै। ई दुनू के बीच में तालमेल नहीं मिलै छै। हम केकर बात, हम जनता के रूप में प्रश्न पूछै छी। ई कारण से मतलब अपने के मन में एकटा प्रश्न उठि रहल है जे सभापति जे पार्टी के छै ओ कहि रहल छै संहिता के खारिज करी, बालेन कहि रहल छै संहिता के मजबूत करी, तऽ ओतऽ जाके भ्रम पैदा भऽ रहल छै। ऐसा की भ्रम पैदा, की की भ्रम हेतै पैदा? मतलब जनता जेना जे तरीका से अपने रिसर्च के लिए अपने एकटा ओहि पर विश्लेषण मतलब के लिए ओहि तरीका से फिर जनता में केहन नहीं कि नकारात्मक नहीं, तो वैसे तो जनता जनता के जनतो के समझाए पड़ते ना कि हम केकर बात के विश्वास करू, ठीक छै। अहाँ के दोसर चीज दोसर चीज एगो बड़ी महत्वपूर्ण, हमरा ओहि पर मुक्त से हम समर्थनो करऽ चाहै छी। बालन जी के एगो स्पीच में बड़ी बढ़िया बात रहलै, जेकर हम काबिले तारीफ, हम प्रशंसो करऽ चाहै छी कि अधिकार के लेल अहाँके काठमांडू नहि जाय पड़तै। बहुत बढ़िया बात है, अधिकार के लेल काठमांडू नहि जाय पड़तै। हमरा बुझाइ छै, हम मोटा मोटी हम मधेशवादी, मधेश के पक्ष में हम हमर राजनीतिक झुकाव बेसी भेला के कारण से हमरो संग तऽ संघर्ष इहे है कि काठमांडू नहि जाय पड़ो अधिकार के लेल, अपन अपन जगह पर। वैसे तऽ कहै छलै अपन प्रदेश, अपन पहिचान, अपन भाषा, अपन संस्कृति, अपन प्रहरी, अपन निजामती, अपन शासन, अपन प्रशासन, सब तऽ अपन अपन कहि के तऽ बहुत बड़का नारा है ना वो। हाँ, तो उनका से जब तर्क जे करबै अहाँ, ठीक छै, निजामती एन में अहाँके की विचार है? निजामती एन में अधिकार जे है, जे मेयर सबके जे प्रमुख के खोजक लेल काठमांडू जाय पड़ै छै, ओहिमे की धारणा है तऽ प्रश्न नहि करै छै। ठीक छै। शिक्षा एन, शिक्षा एन सबसे महत्वपूर्ण, ओहू में प्रश्न नहि करै छै। भूमि एन सबसे बड़का, भूमि एन के जे अहाँ जे विश्लेषण जे करबै तऽ भूमि एन के विश्लेषण में कोनो तर्क प्रस्तुत नहि करै छै। हाँ, आब कहै छै कि मतलब एनाहिते जे देखबै अहाँके पहिचान के विषय पर, अहाँके प्रदेश के पहिचान के विषय पर, समुदाय के पहिचान के विषय पर, वही पर कोनो प्रश्नता न है। तऽ मतलब एन कानून के जे बात जे होतै तऽ अहाँके कतौ कोनो किसिम के स्पष्टता न है। तऽ ई हमर तार्किक प्रश्न कि अहाँ ओहि सब में की करबै कहि के अहाँ कहि दू। आब जतौ आब कहलखिन कि सड़क नहि बनै छै तऽ ओकरा घोकरे ठैक लगा गाछी में बांधि के या कुछ, मतलब ई है अराजक स्टेटमेंट सब। अहाँ लोकतांत्रिक पद्धति में अहाँके तऽ कानून एन में न परिवर्तन करऽ के है, तऽ वही कानून एन में परिवर्तन कऽ के ने अहाँ कोनो चीज के करबै। ओ तऽ लोकतांत्रिक प्रक्रिया में हमसब छी, हमसब तऽ कोनो कथी कहै छै अथॉरिटेरियन, कथी कहै छै एकदम जे कहै छै अनडेमोक्रेटिक सिस्टम में तऽ नहि छी, हमसब डेमोक्रेटिक सिस्टम में छी। तऽ कतौ कतौ हमरा बुझाइ छै कि रोसपा अपरिपक्व है। मतलब अपने के कहऽ के अथी भेलै जे अखनो जे छै एजेंडा में जे कोनो जेना एहि प्रकार से जे अखन नीति नियम जे पार्टी के होइ छै ओहि सब में जे छै से अपरिपक्व छै। मतलब अखन हुनका सबके समझनाइ बेसी जरूरी छै। हाँ, अभी बेसी जरूरी छै, बहुत ज्यादा जरूरी। अगर वास्तव में अखन पूर्ण रूप से अगर देखल जाय अखन तऽ पूरे राष्ट्रभाषा विशेष बालेन हुनका सबके लोगो भऽ चुकल छै। मधेश के एकटा अखन छाड़ा कहाइ छै ओ सब जे तरीका से, तऽ ओहि प्रकार से जे अखन ई भऽ रहल छै तऽ केना बुझाइए जे अखन तऽ पूरे देशे कही तऽ पूरे अहाँके अखन बालेन में भऽ चुकल छै? नहि, ई अहाँके ई अहाँके तर्क नहि, हमर तर्क नहि। अखन अपने अपनहु जाइत तऽ अखन हरेक सामाजिक सञ्जाल तऽ अखन दुनिया देखै छै। सामाजिक सञ्जाल अखन अहाँ जाइ छै जे जनता के बीच में अखन जेबै आन पब्लिक लग में तऽ घंटी दिमाग में केकरा वोट देबै तऽ घंटी ई दिमाग में तऽ छै लोक के अखन। ई एना न है। केना अहाँके जे छै सामाजिक सञ्जाल में देखबै तऽ अहाँके ई चीज बुझायत, हाँ, लेकिन जमीनी स्तर में जेबै तऽ अहाँके ई चीज कमजोर बुझाइ छै, बहुत ज्यादा कमजोर बुझाइ छै। हाँ, जमीनी स्तर में जेबै तऽ अहाँके प्रश्न लोक सब धीरे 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 पूछि रहल छै आ प्रश्न के जवाब जे छै, जेना अभिये देखबै हम 2 दिन पहिले जगदीश खराल के एगो वीडियो देखै छलियै। हाँ, जगदीश खराल के जनता एगो प्रश्न पूछि देलकै तऽ जगदीश खराल एकदम पिता गेल। देखलियै ओ, देखलियै कि नहि देखलियै वीडियो? जगह जगह पर जब भी प्रश्न जे पूछि रहल छै, बड़का बड़का कैंडिडेट सब जे छै ओकरा प्रश्न जे पूछि रहल छै तऽ सब भागि रहल छै ओ प्रश्न से। तऽ मतलब कि जे सामाजिक सञ्जाल में देखबै तऽ कैला कि एक किसिम के मनोविज्ञान बनायत आ सामाजिक सञ्जाल अल्गोरिदम है कि अल्गोरिदम के बेसिस पर छै। लेकिन जे अहाँ जे जमीनी स्तर पे जाय तऽ ओ जे छै ओकर भाष्य अलग छै कनिका। लेकिन आब जब रसपो के बहुते कंट्रोवर्सियो सब आयल छै, हाँ, ओ कंट्रोवर्सियो सब देखबै तऽ आब जेना कोनो सुनार छै, हाँ, उनकर स्टेटमेंट देखबै तऽ ओहू के कारण से जनता सब बहुत ज्यादा प्रश्न पूछि रहल छै। तऽ मतलब कि ई देखबै तऽ मतलब कि एक जे लहर जे छलैया, एक टाइम में छलै लहर, एक टाइम में लहर छलै, लेकिन उ लहर जे छै से आब जनता धीरे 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 प्रश्न पूछि रहल छै। हाँ, तऽ ओकरा ओहू किसिम से देखऽ पड़त। मतलब ई जे अपने कहि रहल छै जे तरीका से एकटा अखन जनता में अहाँ लेकिन हरेक ठाम में जेबै, चौक चौराहा पर जेबै तऽ अखन तऽ वास्तव में यथार्थ घंटी के चर्चा होइ छै, ई चीज छै, एहिमे तऽ कनिको डाउट नहि छै। अपने चर्चा वोट में कते ट्रांसलेट होत ओहू में प्रश्न। ताहि तरीका से अखन अपने कहले जे मतलब ओतेक ओ समझ नहि रहल छै हुनका सबके, अखनो बहुत ज्यादा कमजोरी छै राष्ट्रपा के। नहि, कमजोरी से बेसी प्रश्न पूछू, प्रश्न। लेकिन एतेक फिर यदि ओहि में छुटियाबऽ पड़े अगर बड़का दल अपने के नेपाली कांग्रेस छै, तेकर बाद अपने के ई नेकपा एमाले छै, जनता समाजवादी पार्टी नेपाल, से छै लोसपा एते अपने के छै मधेश टाइम आंदोलन के बाद विरोध के बाद जे छै से ई सब अहाँके पार्टी खोलल गेल छै। तऽ एहि सबमे एते की कमजोरी भऽ गेलै जे नया बारम्बार नया पार्टी अपने के हावी होइ छै? हँ, नहि, उहे हम उदाहरण देलियै अहाँके कि कथी भऽ जाइ छै, यदि देश के मनोविज्ञान के अहाँ रिस बदला नकारात्मकता में लऽ जेबै ने, अहाँके कुछो चीज बढ़िया नहि लागत, अहाँके सब चीज खराब लागत। हँ, आ रिस बदला आ नकारात्मकता के मनोविज्ञान जे छै से अहाँके पर मनोविज्ञान के अहाँके एगो अंधेरा कोठली में धऽ देत, आ ओतऽ अहाँके आस के ओ अंधेरा कोठली में जे भऽ जाइ छै ने, ओतऽ एगो दियो जला देबै तऽ ओतऽ इजोत भऽ जाइ छै। तऽ ओ पूरा मतलब कि रिस बदला आ नकारात्मकता के भाषा से जे मनोविज्ञान के जे जे कयल गेल छै, ओ मनोविज्ञान जे छै ने, मान लू कदम कदाचित उहे पार्टी सरकार में जे जेतै ने, तऽ ओ मनोविज्ञान के व्यवस्थापन नहि कऽ सकतै, सेहो एगो बड़का प्रश्न छै। मतलब ओहिठाम जाकऽ मान लियौ कि अहाँ उहे गांधी जी के बात कहली कि अहाँ गलत साधन से अहाँ साध्य के प्राप्त करे चाहे छी, तऽ ओ गलत साधन जे छै ने, ओ गलत साधन अहूँ के लऽ के चलि जायत की बहिन। अगर जे तरीका से अखन अहाँ के चाहि रहल छी कि जे एहिठाम सब गोटा के एकटा मतलब मधेश के बेटा अहाँ के प्रधानमंत्री बने, ओ बात छै, अपने की चाहि रहल छी कि वास्तव में बने? नहीं बने, लेकिन लेकिन वही में कि जनता परिपक्व नहीं छै, जनता जनता प्रश्न पूछ के बने कि प्रश्न में अहाँ क्लियर करू। एकटा चीज अपने अपने एते मतलब विश्लेषक छियै, बहुत चीज अपने जे अनुभव छै, अनुभवी व्यक्तित्व छियै, वास्तव में जे अगर पार्टी अगर परिपक्व नहीं छै, जे तरीका से अखन के जे अवस्था छै ओहि तरीका से ओहिके सभापति में 12टा कहि रहल छी, जखन मतलब अपने के 12 रंग के बात बाजल छै, संवैधानिक विपरीत अहाँके मतलब संहिता विपरीत बात बाजल छै, तऽ ओहि पार्टी से तऽ अपने के बालेन अपन उम्मीदवारी देने छै, तब वास्तव में जे काल्हि के डेट में जाकऽ मतलब ओहो एकटा कही जे काल्हि प्रधानमंत्री अगर बनि जा तऽ काल्हि किछु देश के जे छै से दोसर हिसाब से मतलब भऽ जेतै राजनीतिक की होते से भविष्य के आकलन तो हमरा न है, लेकिन हम तो अभी के जे तथ्य है वैसे पार्टी विपरीत तऽ नहि कह सकै छै नहीं, लेकिन लेकिन पार्टी में तो सहमति प्रस्तावित प्रधानमंत्री से पार्टी के, लेकिन पार्टी में तो उनकर केंद्रीय सदस्य में तो सगन है नहीं छै, नहीं बुझलिए, पार्टी के संरचना में तो उनकर बात के आधिकारिकता मानक लगी तो पार्टी के दस्तावेज होना जरूरी। हाँ, तो उनकर बात आ पार्टी के दस्तावेज तो बात नहीं मिली छै। हाँ, तो हमरा बुझाइ छै कि कतौ न कतौ मान लू एगो शक्ति के रूप में जे जैते आब भऽ सकै छै, अभी 21 है, चुनाव के बाद कुछो भऽ सकै छै, चुनाव के बाद ओ 21 जे सांसद जे छै से 15 में झेड़ सकै छै, 20 में जा सकै छै, 40 में जा सकै छै, 50 में जा सकै छै, कुछो कोनो नंबर में जा सकै छै, लेकिन अहाँ जाइते मात्र ओतऽ अहाँ पार्टी के संरचना में फेरू अहाँके कैलाकि तऽ संसद देखियौ फेर बड़ी गजब है कि अहाँ जे ई निर्वाचन जे प्रतिनिधि सभा के जे छै से अहाँ ओकरा संसद में बना के भेज रहल छी, पहिले ओ संसद बनतै ने, संसद बनला के बाद यदि ओकर सरकार बनतै तब सरकार में संसदीय दल के नेता बनतै तब ओ प्रधानमंत्री बनतै ने। लेकिन एतऽ जनता में कते बड़का भ्रम छै कि मंत्रालय बांटि देलकै, उम्मीदवार सब जे एतऽ कैंपेन कऽ रहल छै तऽ मंत्रालय बांटि देलकै कि वहाँ प्रधानमंत्री, एगो कोनो अर्थमंत्री, एगो कोनो कानून मंत्री, एगो कोनो संचारो मंत्री के बात आयल छै, मतलब अहाँ मंत्रालय बांटि देलियै। हाँ, तऽ ई एहिसे की अहाँ करऽ चाहै छी जनता के मनोविज्ञान के कि हमरा वोट दे, हम बड़का आदमी बने वाला छी काठमांडू में किसिम के भ्रमित कऽ रहल छै, अपने के अर्थ ई भेलै भ्रमित कऽ रहल छै, भ्रमित कऽ रहल छै। तो ओ भ्रमितो से जनता के प्रश्न पूछि के कि आइयो अहाँ संचार मंत्री केना बनि जेबै, पहिले संसद बनबै तब ने संचार मंत्री बनबै, पहिले सरकार बनत तब ने सरकार, मतलब अहाँ पहिले प्रतिनिधि सभा में जेबै तऽ अहाँ की की कानून निर्माण के लागि अहाँके एजेंडा है से कहू ने। तो प्रश्न एगो तो भ्रमित जे छै जनता जे भ्रमित जे भऽ रहल छै, हमरा बुझाइ छै कि जनता के ओहू पर प्रश्न पूछक चाही। एहि के मतलब न है कि खाली नए के प्रश्न पूछक चाही, अहाँ पुरानो के प्रश्न पूछू। हाँ, लेकिन पुराना के तो प्रश्न हम तऽ हम स्वतंत्र आदमी छी। हाँ, हम पुराने के देख तऽ नया सीखै छै। आर्थिक कतौ ने कतौ जाकऽ तखन अवस्था वएह फेर से वएह चुनाव के प्रक्रिया, वएह एजेंडा, वएह चीज, वोट मांगबाक तरीका, वएह वएह चीज तऽ फेर तऽ वही पुराने जगह भऽ गेल। हाँ, वएह कहली कि हम स्वतंत्र नागरिक छी, एगो हम स्वतंत्र नागरिक छी, कोनो पार्टी से हमर आबद्धता न है, शुभेच्छुक हम भऽ सकै छी, लेकिन हमर अपन पर्सनली हम कोनो पार्टी के कार्यकर्ता हम्म। नहि छी, हम्म। तऽ हम तऽ सबसे प्रश्न पूछबै ने। हम्म। विगत में हम सबके प्रश्न पूछले छी, तऽ आब नये के प्रश्न पूछू, पुरानो के प्रश्न पूछू आ नये के प्रश्न पूछू, लेकिन जे भ्रमित के जे राजनीति जे है से जे छै से हमर सबके लोकतंत्र के के लोकतंत्र पर एगो चुनौती चुनौती छै। चुनौती छै। सोहन जी, जेनाकि अखन मधेश केंद्रित दल सभक जे हम्म। अब अखन आबऽ वाला मतलब दिशा केना देखै छी चुनाव में? चर्चा कम कि बेसी देख रहल छी? एना है, हम्म। जब समाज अहाँ हम्म। उहे तऽ कहलियै, एगो रह हमरा एगो हम्म। पत्रकारो काठमांडू के हमरा फोन करके मधेशवादी दल के बारे में पूछले छलै, हम्म। तऽ हम कहली से ई जे चर्चा के जे हम्म। विषय है ना, हम्म। इहे भ्रमित भऽ रहल छै कि हम्म। चर्चा के विषय सामाजिक संजाल में मात्रे फोन में देख के अहाँके बुझाइ छै कि चर्चा हम्म। चर्चा है, लेकिन ओहनो न है। हम्म। हाँ, ग्राउंड में जे जेबै हम्म। तऽ अहाँके देखबै मधेश में अहाँके सब जगह हरेक हम्म। क्षेत्र में अहाँके 3 कोनिया या 4 कोनिया चुनाव है। हम्म। हाँ, लेकिन जनता के बुझाइ छै 2 कोनिया मात्र चुनाव है। हम्म। हाँ, लेकिन ओना न है। हम्म। अहाँके हरेक जगह जे देखबै तऽ 2 कोनिया, 3 कोनिया से 4 कोनिया चुनाव। हम्म। हाँ, आ हम्म। ओतऽ हरेक क्षेत्र में 4 गोरा कैंडिडेट भारी है। हम्म। हाँ, हम नाम नहीं लेबे चाहै छी कोनो हम्म। कैंडिडेट के, हम्म। लेकिन हरेक क्षेत्र में हम्म। एना के छै उ। हम्म। तऽ मधेशवादी दल में एगो चैलेंज है। हम्म। एगो चैलेंज की छै हम्म। कि अपन राजनीति के हम्म। जै किसिम से नवीनता के तरफ लऽ जाइके चाहैत हम्म, रहै, हम्म। ओहि में कतौ कतौ हम्म। कमी कमजोरी भेल छै। शायद उ हम्म। हमरा बुझाइ छै कि मधेशवादी दल सब भी है, मधेश हम्म। आश्रित दल कहू, हम्म। हाँ, उ जो अपन आपके समीक्षा करतै, हम्म। करहुक चाही हम्म। कि उ छै। आ दोसर चीज कि हम्म। कि नया कथी कहै छै मुद्दा के तऽ नया तरीका से आ नया आदमी जरूर उठान करक चाही। हम्म। तऽ कतौ कतौ मधेशवादी दल में एगो समस्या की भऽ गेल छै कि 62-63 में अटकि गेलै कि। हम्म। हाँ, 62-63 के बाद जे ओकरा अगाडि बढ़क चाही, हम्म। तऽ मनोविज्ञान हम्म। कथी कहै छै देह हम्म। शरीर, हम्म। मतलब वएह छै मनोविज्ञान, मतलब मनोविज्ञान, मतलब दिमाग हाँ, 62 हाँ। 63 में अटकि गेलै हम्म। आ शरीर बाई 82 में चलि 82 रहल। में चलि रहल छै। हाँ। जँ जनता निराश मतलब छै तऽ सुधार मतलब दल में होयत कि विकल्प में अपने देख रहल छी? एना है, जनता ई प्रश्न भऽ गेलै डायरेक्ट कि जनता निराश। हम्म। हाँ, अहाँ केना कहबै जनता के निराश? हाँ। हम्म। नहि देखल हाँ, जाय, अखन तऽ पूर्ण मतलब रूप से हम टूटल छै। हाँ? अखन के जनता हम्म। पूर्ण रूप से कहबै ने तऽ पूर्ण उ सही की छै की हम्म। गलत छै से तऽ उ नहि बुझि रहल छै, लेकिन हम्म। निराश तऽ वास्तव में हाँ। भऽ चुकल हाँ, छै। तऽ हाँ। हम कहली ना, हम्म। हम लंबा समय स्विट्जरलैंड में छली, हम्म। एगो अध्ययन के लेल हम स्विट्जरलैंड में छली, तऽ हमरा साथी सब ओतऽ भेटै छलै, हम्म। तऽ हमरा स्विट्जरलैंड के जनता जे कहै अपन हम्म। सरकार से नाखुश हम्म। हमेशा, हाँ, हमर गवर्नमेंट ई नहीं करे छै, हमर गवर्नमेंट उ नहीं करे, मतलब स्विट्जरलैंड। स्विट्जरलैंड, हाँ, हम कुछ समय हम्म। यूरोपो में रहली, हम्म, हम्म। हाँ, फ्रांस में हम्म। रहली हम कुछ समय, हम्म। तो फ्रांसो के जनता अपन हम्म। सरकार से असंतुष्ट, हम्म। मतलब ये जो भाषा है ना हम्म। कि अपन सरकार से असंतुष्ट, हम्म। ई मतलब कि स्वाभाविक भाषा है कि, हम्म। हाँ, तो ओकरा जनता असंतुष्ट के जनता रिसे में है ये वाला भाषा नहीं, कैला कि हम्म। बहुत देश के जनता नाराजे है हरेक अपन ठाम। सरकार से। अब स्विट्जरलैंड में हम्म। जब तक सरकार इतने ज्यादा हम्म। भत्ता दै छै, ओते हम्म। विकसित देश है, हम्म। मतलब हरेक देश के जनता अपन हम्म। जनता सरकार से नाराज रहे छै। हम्म। ई लोकतंत्र के लागि बढ़िया पक्ष है, कैला कि हम्म। अहाँ हम्म। हरेक दिन नाराज छी, हम्म। मतलब कि अहाँ जनता से और सरकार से प्रश्न पूछ रहल छी। हम्म। हाँ, नाराज होना एक बात है, हम्म। आ जन, आ, आ, अपन देश से रिस करना ही अलग बात है। हम्म। नाराज के मतलब कि अहाँ सरकार से अपन प्रश्न पूछ रहल प्रश्न छी पूछ रहल छी। कि हमर जिंदगी हम्म। आइ से काल्हि और बेहतर केना होतै, हम्म। कि परसू से चारम दिन हमर जिंदगी बेहतर केना होतै, हम्म। ई प्रश्न पूछ रहल छी, बढ़िया है। हम्म। स्विट्जरलैंडो में हरेक हम्म। दिन जनता पूछै छै, या हम्म। फ्रांसो में पूछै छै, या इंडियो में पूछै छै, हम्म। लेकिन अहाँ देशे से रिस करऽ लगली, हम्म। देशे से अहाँ निराश भऽ गेली, हम्म। देशे से अहाँ बदला लेबऽ चाहै छी, देश हम्म। से बदला लेबऽ चाहै छी मतलब कथी है, हम्म। अहाँ सिंह दरबार से बदला लेली, हम्म। अहाँ सर्वोच्च अदालत जला के बदला लेबै, हम्म। अहाँ व्यवसायिक प्रतिष्ठान सब जला के बदला लेबै, हम्म। तऽ ई जे छै ने भाषा, तऽ अहाँके जे कहली ने कि जनता निराश है, हम्म। तो जनता निराश के मतलब ई अहाँके ई प्रश्न पूछक चाही कि हम्म। जनता असंतुष्ट है हम्म। अपन सरकार से, हम्म। तो जनता असंतुष्ट सरकार से होनाइ लोकतंत्र के सुखद पक्ष है, हम्म। लेकिन जनता अपन सरकार से रिस्क कऽ रहल है, बदला लेबे के चाह रहल है, नकारात्मकता में जा रहल है, उ लोकतंत्र के लागि सुखद न है। सुखद नहीं छै, ओ कतौ ने कतौ जाकर हम्म। क्षति पुगि सकै देश के हम्म। मात्रे। जी सोहन जी, जेना कि अहाँ 1.5 वर्ष नीति तथा योजना आयोग में रहलिए, हम्म। की मुख्य काम के लिए अहाँ आ सरकार के जे डिलीवरी कियाक नहीं दऽ पाबि रहल छै? अच्छा, एना है, हम्म। पहिले बात तऽ नीति आयोग अपने में कार्यान्वयन निकाय न है, हम्म। ठीक छै, मंत्रालय छै कार्यान्वयन निकाय। हम्म। लेकिन हमरा 2-3 टा चीज के लऽ कऽ संतुष्टि। हम 1.5 साल में जे काम केलियै, आ 1.5 साल बहुत कम समय है, कैलाकि हमरा से पुराना उपाध्यक्ष से बहुत लंबा टाइम, हमरा 1.5 साल के मौका भेटल। तऽ 1.5 साल में अपने के देखबै तऽ एगो चीज जगह लऽ कऽ हम व्यक्तिगत रूप से संतुष्ट छी। एगो नारा चलल छै फीड द नेशन कैंपेन, अहाँ सुनने छै कि नहि सुनने छै? फीड द नेशन, हाँ, फीड द नेशन कैंपेन के भाषा हमरे देल गेल छै। तऽ उ नारा अभी 2टा मंत्रालय में बजट शीर्षक में ओहिमे काम भऽ रहल छै, लेकिन हम संतुष्ट कतऽ छी, बेसी काम नहि भेल छै, कैलाकि ई सब चीज प्रक्रिया होइ छै कि ई सब कथी कहै छै, अंग्रेजी में कहै छै Rome is not built in a day, एक दिन में रोम नहीं बनल है कि ओकरा दशकों लागल है। हाँ, तऽ ई जे फीड द नेशन जे अभियान जे है ओहिमे हम कतऽ संतुष्ट छी कि ई भाषा जे छै ने से मधेश के लय पकड़लकै आ ई काठमांडू के लय पकड़लकै। अहाँके नेशनल एडेप्टेशन प्लान में जा रहल छै, सिंह दरबार में एगो ई भाषा के एकदम मधेश प्रदेशबाट देशलाई नै खुवाउँछु भन्ने सकारात्मकताको साथ चाहिँ मधेश आएको रहेछ कि ई भाषा छै। विगत में प्रदेश सभा में प्रधानमंत्री आयल छलै, तत्कालीन प्रधानमंत्री, तऽ उ बजलकै फीड द नेशन के बारे में। अभी जे छै गगन थापा अपन चुनावी कैंपेन में कथी कहलकै, मधेशले सिंगो देशलाई खुवाउनु पर्छ र यो सपना हामीले बोकेका छौँ। मतलब ई सपना आब नेपालियो कांग्रेस के सपना भेलै, अहू पर खुशी छै, एगो ई काम भेलै। अब दोसर काम कि मधेश प्रदेश में देखबै तऽ समपूरक विशेष अनुदान बहुत, अहाँ पिछला सरकार में देखबै तऽ 0-0 भेल छलै, अहाँके याद है कि नहीं याद है? ओ बहुत बड़का अनुदान होइ छै, 3.5-4 अरब के अनुदान होइ छै। ओ अनुदान मधेश प्रदेश के 0-0 भेलै तऽ ओहि पर बहुत ज्यादा निराशा भेलै, कैलाकि बहुत बड़का अनुदान है ना, 3.5 अरब 4 अरब रुपया तऽ बहुत कुछ कऽ सकै छै जनता के। तऽ हमर कार्यकाल में उ अनुदान के एगो सफलतापूर्वक, कैलाकि बहुत ज्यादा ओहिमे समस्या जकड़ल रहे कि, तऽ हम तऽ फेर प्राविधिक आदमी छी, हम तऽ राजनीतिक आदमी नहीं छी, हम तऽ प्राविधिक आदमी छी। तऽ प्राविधिक रूप से जतेक समस्या जे सरकार के जे शासन प्रणाली में जे जकड़ल रहे ओकरा सुधार कऽ के हमसब आब ओकरा ट्रैक में ले लिए। हाँ, तऽ ओहन किसिम के जे काम सब जे देखबै तऽ बहुत ज्यादा योजना सब में छै भेल छै काम छै। तऽ अहाँ ई चीज यदि जखन प्रणाली में अगर मतलब देखल जाय तऽ कमजोरी अपने देखलियै अगर, तऽ ओकर सार्वजनिक रूप से अपने विरोध किया नहीं केलियै? नहीं नहीं, एना छै। हाँ, बड़ी बढ़िया प्रश्न। एना है, हमसब प्राविधिक आदमी छी, प्रणाली के जे एना है कि प्रणाली के विरोध कऽ के अहाँ प्रणाली के नहीं सुधार सकै छी। प्रणाली के समझ के ओ प्रणाली में अहाँ के क्रमिक सुधार चाही। हाँ, जेना जेना हाँ, बड़ी बढ़िया प्रश्न केलियै अहाँ। आदमी के दिमाग में की छै, प्रणाली में समस्या छै तऽ प्रणाली के तोड़ू आ नया प्रणाली में जाउ। हाँ, एखन तऽ वएह चीज भऽ रहल छै, कोनो भी फेरो अहाँ प्रणाली के तोड़ू, फेरो नया चीज में जाउ, एना के देश नहीं चलै छै। अहाँ के प्रणाली में जे समस्या है तऽ ओहि में क्रमिक सुधार चाही। हाँ, रेडिकल जे कहै छै कि नहीं, अब जेना मान लो कि केकरो लोकतंत्र से असंतुष्टि, अहाँ के जनता जे अहाँ जे बात करबै ने, लोकतंत्र नहीं चाही, नहीं एहि देश में हम कोनो नाम नहीं लेबे चाहे छी, एहन शासन चाही, नहीं बुझलियै, जे डंडा चला सको वाला किसिम से चाही। अब मतलब कते गोरा कहै छै ने, अहाँ के गाँव के भाषा या या मतलब जमीनी स्तर के भाषा तऽ ओहने छै। हाँ, तऽ अहाँ प्रणाली के तोड़ के नया प्रणाली बनाबे जेबै तऽ ओहो में टाइम लगतै, कैलाकि कोनो भी प्रणाली के स्थायित्व होय में टाइम लगै छै। हाँ, तऽ ओहि प्रणाली के अहाँ संस्थागत करे जेबै, लेकिन आब कहबै कि अहाँ ई प्रणाली नहि भेलै तऽ आब ई प्रणाली के छोड़ू, आब नया प्रणाली में जाउ, तऽ एना के तऽ देश तऽ हमेशा हमसब 7 गो संविधान तऽ लइए लेलियै देश में, आब अहाँके कते प्रणाली चाही, नहि बात बुझलियै? नहि, आब फेरो एहिके बाद अहाँ कहबै कि हमरा संविधाने नहि मन पड़लै, आब हम संविधान के नया संविधान चाही हमरा, आँय, तऽ ई देश में अहाँ, ई देश के अहाँ एक्सपेरिमेंट बनाबै। वही से कहली कि प्रणाली के विरोध नहीं, प्रणाली के क्रमिक सुधार केना होतै, हमर व्यक्तिगत राय वही पक्ष में है कि, तऽ हम रेडिकल आदमी नहीं छियै, हम सकारात्मक आदमी छियै, हम ग्लास के आधा भरल देखै छियै कि, हम ग्लास के आधा खाली नहीं देखै छियै, तऽ हमरा बुझाइ छै ग्लास आधा भरल है आ ओहिमे आधा औरो केना भरू, ओहि तरफ हमर झुकाव बेसी रहै छै। तऽ प्रणाली के ओकर क्रमिक सुधार चाही। जेना एगो जेनजी आंदोलन के बाद बहुत बड़का प्रभाव पड़लै कि प्रणाली के सुधार के बारे में बात केलकै, तऽ ओ प्रणाली के सुधार जे छै से प्रणाली तोड़ि के नहि, ओहि प्रणाली में कतऽ कतऽ सुधार भऽ सकै छै ओहि रूप से देश चलतै तऽ ओ स्थायित्व रहतै। लेकिन एक्सपेरिमेंट जे करऽ लगबै तऽ अहाँ 10-10 साल में संविधान लेबै तऽ अहाँ एहि डिबेट में हमेशा जिंदगी, एगो हमर पुस्ता तऽ चले गेलै, हमरा बुझाइ छै जेनजीओ पुस्ता चलि जेतै, अभी के जे पुस्ता है, अहाँ कतेक पुस्ता के कुर्बान करबै प्रणाली तोड़ि के नया प्रणाली लाबे के चक्कर में, प्रणाली में कम सुधार के बात करू। सुधार होना जरूरी छै। हम्म। कि जेना अगर सोहन जी देखल जाय कि मतलब आयोग के काम में राजनीतिक हस्तक्षेप कते रहै छलै? एना है। कथी कहै छै, नेपाल में जतेक भी संरचना है से पॉलिटिकल क्रिएशन है। अहाँ केओ कहते कि हम पॉलिटिक्स से बाहर छी तऽ ई संभव न है। हाँ। पॉलिटिक्स ओहोठाम छै। कैला कि सार्वभौम सत्ता, सार्वभौम सत्ता तऽ हमसब सदन के देले छी ना। हमर सार्वभौम सत्ता हमर में है आ हम उ अपन निर्वाचन मार्फत अपन प्रतिनिधि मार्फत प्रयोग करै छी ना सार्वभौम सत्ता के। तो उहे सार्वभौम सत्ता से जन्मल सब संस्था सब है कि है ना। प्रतिनिधि सभा उहे सार्वभौम सत्ता से जन्मल है, सुप्रीम कोर्ट, राष्ट्र सेवा, राष्ट्र सभा, प्रदेश, स्थानीय सरकार सब तो वही वह संरचना से जन्मल ना। तो वो तो वो राजनीति से अलग भ जते वाला बात न है। राजनीति हावी छै। लेकिन राजनीति हावी होइ, मतलब राजनीति रहै छै, लेकिन राजनीति जे रहै छै तो ओहि के जे छै कि ओहि में जे छै स्वायत्तता होइ छै कि एगो कि अहाँके की होइ छै कि एहन कानून कार्यविधि से अहाँके बान्हल रहै छै, अहाँके एतेक अधिकार है, अहाँके एतेक अधिकार है, एतेक अधिकार है, तो ओहिमे फेर स्वायत्तता रहै छै। तो वही स्वायत्तता में हमरा बुझाइ छै से हम प्रदेश में प्राविधिक रूप से काम करऽ में करऽ के टाइम में हमरा नहि बुझाइ छै से हमरा ई ओतेक राजनीतिक हस्तक्षेप जेना जेना देख उदाहरण के लेल अभी हम अहाँके विशेष समपूरक अनुदान के बारे में कहली। विशेष समपूरक अनुदान मंत्रालय के काम है करऽ के, लेकिन मंत्रालय विगत में फेलियर भऽ गेलै प्रदेश सरकार के, तो वही के कारण से हमर नेतृत्व में पूरा जिम्मेवारी मुख्यमंत्री कार्यालय से सोहन जी अभी प्राविधिक रूप से एकरा अहाँ ठीक करू मंत्रालय सबके कोऑर्डिनेट कऽ के, तो हम सब ओकर नेतृत्व लेली आ ओकरा सक्सेसफुल कैली। उहे कहली कि राजनीतिक रूप से सहजता रहै छै तऽ बहुते कामो कामो होइ छै। हमरा नहि बुझाइ छै हस्तक्षेप मतलब हस्तक्षेप कथी होतै, अहाँके एहन है कानून है कार्यविधि है, अहाँ ओहि अनुसार से अपन स्वायत्तता के प्रयोग करू। आ जेनाकि सोहन जी देखल जाय तऽ नीति तऽ मतलब बनै छै, लेकिन ओकरा कही तऽ जमीने पर जाके अहाँके मतलब ओ रहि जाइ छै, देखाई दै छै, ओकरा कार्यान्वयन नहि होइ छै। क्या के चीज एना होइ छै? नहि नहि एना होइ छै। अहाँके 7 साल पहिले अहाँ मधेश घुमले छली, पक्के घुमले छी अहाँ, अहाँ तऽ एगो जमीनी पत्रकार छी। 7 साल 10 साल पहिले के मधेश आ आइ के मधेश में अहाँके फरक नहि बुझाइया? नहि, अहाँ अही जनकपुर के छी। 7 साल पहिले के जनकपुर आइ जनकपुर में अहाँके फरक नहि बुझाइया? स्वाभाविक से फरक, बहुत चीज से फरक फरक छै। भऽ चुकल छै। आ हम कहै छी से अहाँ विगत के 10 साल आ ओहि से पहिले के 20 साल के तुलना करबै तऽ विगत के 10 साल में तऽ बहुते चीज भेल छै ने। हाँ हाँ, लेकिन फेर कहले नागरिक के संतुष्ट नहीं होइके चाही, नागरिक के अपन सरकार से हमेशा प्रश्न पूछक चाही, लेकिन नागरिक अपन देश आ अपन सरकार से रिस बदला नकारात्मकता में नहीं जाइके चाही कि उ मनोविज्ञान जे चलि जेतै तऽ देश के लागि घातक रहै छै। लेकिन प्रश्न पूछू अहाँ आ तार्किक प्रश्न पूछू तऽ ई सब जे जतेक काम जे भेलै ओतेक काम सब तऽ इहे नीति से भेलै ना, इहे संविधान से भेलै ना, इहे सरकार से भेलै ना। राजनीतिक रूप से परिवर्तन देखू, अहाँ 20 साल पहिले काठमांडू जाइ छली तऽ मधेसी के देखक मनोविज्ञान आ आइ के मनोविज्ञान में फरक है कि नहीं? हम ओहि दिन कतौ बाजै छलियै कि प्रदेश सरकार की कहलकै, तऽ प्रदेश सरकार बहुते चीज कहलकै, ओकर लिस्ट हम देब तऽ अहाँके 2 घंटा लागि जायत। तऽ हम मजाके में कहि देलियै कि मैथिली विकास कोष खुलल छै। हाँ, आइ से 7 साल पहिले अहाँ कल्पना कऽ सकै छलियै? नेवर। आँय? नेवर। आइ कल्पना कऽ के अहाँ देख रहल छी ने ओतऽ। हाँ, ओकर एगो श्रेय एगो व्यक्तियो के जतै ओतऽ जेकर बहुत प्रमुख भूमिका रहलै, लेकिन ओ तऽ एगो प्रदेश के उपज है ना। हाँ, बहुते जेना स्वास्थ्यो में देखबै अहाँके, हाँ स्वास्थ्य के इंडिकेटर देखबै तऽ डेमोग्राफिक हेल्थ सर्वे अबै छै। डेमोग्राफिक हेल्थ सर्वे के जे इंडिकेटर जे देखबै 7 साल में जे स्वास्थ्य में जे काम भेल छै ओहिसे इंडिकेटर सब सुधरल छै। शिक्षा के समस्या अभियो छै, लेकिन शिक्षा के समस्या होइते में क्रमिक सुधारे में छै। लेकिन आप कहबै कि देश में कुछो नहीं भेल छै, देश बर्बादे है, आब एतऽ से नया युग में जे प्रवेश करबै, आब ई चुनाव होतै ओकर बादे नया युग में प्रवेश होतै, ओहो में प्रश्न ओ एगो अथी नहीं भेलै कि मतलब कि अब जेना देखियौ, आब जेना प्रस्तावित प्रधानमंत्री है नगरपालिका में महानगरपालिका में छलै, अहाँ प्रश्न पूछि सकै छी। आब जेना मतलब संवैधानिक आयोग है, वित्तीय आयोग, वित्तीय तथा प्राकृतिक आयोग, संवैधानिक आयोग है। संवैधानिक आयोग के नगरपालिका महानगरपालिका के मूल्यांकन देख लियौ। मूल्यांकन में काठमांडू महानगरपालिका, 6टा महानगरपालिका है देश के, जाहिमे से काठमांडू महानगरपालिका के सबसे कमजोर मूल्यांकन आयल है। आ संवैधानिक आयोग, संवैधानिक आयोग तऽ एकदम इंडिकेटर्स में करै छै, परिणाम में करै छै, तऽ ओहिमे प्रश्न करबै कि नहि करबै, हम जनता के मतलब डॉक्यूमेंटेड रूप में पूछै छियै। हाँ, तऽ ओहिमे प्रश्न करबै तऽ हाँ अहाँके 5 साल के जिम्मेवारी देले है नगर पालिका के। अहाँ कहली कि अहाँ मतलब चुनाव में अहाँ महानगर के मेयर बने के टाइम में तऽ बहुते चीज के बाचा कैली। हमरा ओहि दिन केओ साथी कहै छली बाचा में से 5% बाचा पूरा नहि भेलै 4 साल में, आ तब अहाँ चुनाव ओ राजीनामा दऽ के अहाँ चुनाव लड़ऽ आयल छी। एगो चीज के और प्रश्न करक चाही, मध्यावधि चुनाव भऽ रहल छै, मध्यावधि चुनाव में कते मालूम कते खर्चा भऽ रहल छै? 22 अरब। 22 अरब। 22 अरब। जे जेनजी आंदोलन के बाद जे देश जललै ओकर तऽ ओकर खर्चा तऽ अहाँ जोड़बै तऽ ओकर तऽ कोनो हिसाबे न है, ओ जीडीपी के बहुत बड़का क्षति है, हाँ खरबो में जाइ छै ओ क्षति। लेकिन 22 अरब भऽ रहल छै आ फिर 84 में चुनाव करबै, स्थानीय चुनाव तऽ करबै ने। कतेक बड़का अखन मतलब आर्थिक रूप से कमजोर कऽ सकै छै? भइए रहल छै ने आर्थिक रूप से कमजोर, कैलाकि 2 साल अभी अहाँ मध्यावधि चुनाव में छी, ओकर बाद फेरो अहाँ 2 साल के बाद अहाँ स्थानीय प्रदेश के चुनाव करबै, आ करबै कि नहि करबै चुनाव सेहो प्रश्न है। आँय अब नया नया पार्टी से हमरा सेहो प्रश्न है कि अहाँ 84 के चुनाव करबै कि नहि करबै, मान लू अहाँ सरकार में छी तब ओहो बड़का प्रश्न है। तो मतलब देश के तऽ खर्चा अहाँ डबल कऽ देली ने, तऽ ओहो एगो प्रश्न है। अगर जँ फेर अवसर भेटे तऽ ई इम्प्लीमेंटेशन मजबूत करबाक पहिल ठोस कदम की हैत अपने के, अगर अवसर भेटत तऽ? कथी के? एहिके अपने के अगर दोबारा से अगर कहियो अगर अवसर अपने के भेटे नीति योजना आयोग में तऽ तब अपने के केना मतलब एकरा अथी करबै? हाँ एगो चीज हम काल्हिो 2-3 जगह बजली, एगो तऽ फिट the nation campaign जे छै मधेश ले देश ले पहुँच, ई बहुत बड़का सपना है, कम बड़का सपना न है, ई आइ के काल्हि पूरा नहीं होते, लेकिन ई सपना बहुत बड़का है, ई सपना लऽ के चलऽ चाहै छी, कैलाकि एहिसे जीडीपी में बहुत बड़का कंट्रीब्यूशन मधेश के, मधेश के मात्र नहीं नेपाल के होते, कैलाकि हम नेपाल के खियाबऽ चाहै छी। तऽ जेना मान लियौ अहाँ एकर असर अहाँके रोजगारी में होते, एकर असर अहाँके सिंचाई में होते, एकर असर अहाँके वैज्ञानिक कृषि प्रविधि हस्तांतरण में होते, तऽ एहिसे देश के समग्र जे छै मधेश के अर्थतंत्र आ समग्र अर्थतंत्र में एकर जे होते। एगो चीज मधेश में सबसे बड़का समस्या छै रोजगारी, तऽ रोजगारी के समस्या छै। तऽ हमर एगो आरो सपना है कि अभी जे हमर सबके जे जतेक भी प्राविधिक शिक्षा तालीम जे है ना ओकर जे छै ओ डिमांड साइड सप्लाई साइड है कि तऽ हमसब जे कऽ रहल छी ओकरा नीतिगत रूप में परिवर्तन कऽ के ओकरा यदि डिमांड साइड करू ताकि मांग के आधार में तालीम के जे हमसब देबऽ के जे शुरू करू तऽ हमसब अपन जे छै रोजगार के अवसर मधेश में मात्र नहि क्रिएट कऽ के जे रोजगार के लागि बाहरो जाय चाहे छै ओकर लेबर वैल्यू चेन में ओकर बहुत बड़का अवसर होतै, तऽ रोजगारी में एकर बहुत प्रत्यक्ष असर होतै। तऽ मतलब कि नीतिगत रूप में उ परिवर्तन मात्र कऽ सकबै तऽ उ एगो बहुत बड़का योगदान होतै रोजगारी में। आ तेसर चीज की मधेश के शिक्षा के लऽ के हम बहुत ज्यादा चिंतित छी। अहाँके हम कतौ 1-2 जगह हम कहितो छली बहस में कि साक्षरता बहुत बड़का चुनौती है। अहाँके 2048 साल के तथ्यांक देखबै तऽ एहि देशे के कम सबसे कम 10टा साक्षर जिला में से अभी के मधेश के 8 गो प्रदेश जे छै सरकारी मधेश प्रदेश हम ओकरा कहै छी, सरकारी मधेश प्रदेश के 8 गो जिला में से रौतहट देशे के 10 कम साक्षर जिला में से 2039 के जनगणना में पड़े, 2058 के जनगणना में 4 गो जिला पड़लै, सरकारी मधेश प्रदेश 8 गो जिला के 4 गो, 2068 के जनगणना में 6टा पड़लै, 8 गो जिला में से 6टा, आ 2068 78 के जनगणना में 7 गो, 8 गो जिला में से 7 गो जिला साक्षर नहीं पड़लै। उ एगो बहुत बड़का चुनौती है साक्षरता। आ साक्षरता के जोरे मधेश कतौ न कतौ अपन साइंस मैथ इंजीनियरिंग के लऽ के इतिहास भऽ गेलै, ओ इतिहास के फरकाबऽ के है कि मधेश साइंस में विज्ञान में आ प्रविधि में हमरा सबके बहुत बड़का काम करऽ पड़तै मधेश में, कैलाकि पहिले साइंस के टीचर इंग्लिश के टीचर मैथ के टीचर मधेश के होइ छलै, अभी मधेश के बाल बालिका सब जे छै साइंस मैथ आ इंग्लिश में बहुत ज्यादा कमजोर भऽ गेलै। आ यदि मधेश ई चीज के प्राप्ति नहीं करतै तो हमसब अभी नया जे एआई युग है वही एआई युग में हमसब पछाड़ी भऽ जेबै। तऽ हमरा सबके आइ के काल्हि एकरा फर्स्ट प्रायोरिटी में तऽ ई 3टा प्रायोरिटी, एगो फीड द नेशन, एगो जे प्राविधिक तालीम के जे है कैलाकि लेबर के जे जे एगो श्रमिक से जे है वही में एगो बहुत बड़का नीतिगत बदलाव, आ तेसर चीज की साक्षरता में क्वालिटी ऑफ एजुकेशन जकरा हमसब कहै छी 4 गो ई कहै छी कि शिक्षा के एक्सपांशन होइके चाही, एक्सपांशन, शिक्षा के एम्प्लॉयबिलिटी होइके चाही, रोजगारी होइके चाही, इक्विटी होइके चाही, समानता होइके चाही, कैलाकि समानता के खाड़ल बहुत बड़का है। केओ शिक्षा मिले, केकरो शिक्षा मिलै छै, केकरो शिक्षा नहि मिलै छै। केओ शिक्षा मे है स्कूल भीतर है, केओ स्कूल से बाहर है, तऽ ओकरो सबके समानता लाबक चाही। तऽ आ एक्सीलेंस, शिक्षा के क्वालिटी, क्वालिटियो बढ़ाबक चाही। तऽ ओहिमे तीनू मे हमरा बुझाइ छै कि हमरा यदि फेर मौका मिलतै तऽ ओ हमर टॉप प्रायोरिटी रहत। सोन जी, हम आब छोट में अपने संगे चाहब जे एहि प्रश्न के अपने उत्तर दऽ दी। ओना हम प्रश्न रहल अछि 2-3 टा एके बेर में हमर। जेनाकि अहाँ कहलहुँ जे संहिता खतरा छै, चाहे अपने के जे पोस्टो सबसँ जे सामाजिक सञ्जाल पर जे रखै छी ओहोसँ कतौ ने कतौ जाकऽ प्रश्न ई चीज उठि रहल छै जे अपने रखै छी। तकर बाद जनता अखन विकल्प अहाँके खोजै छै, संहिता विरोधी आखिर मतलब कहल जाइ छै। दोसर अहाँके रहल अछि कि संहिता पक्षधर दल सब अपने असफलता के मतलब कि ढाकऽ के लेल संहिता खतरा के नारा उपयोग तऽ नहि कऽ रहल छै? ई दूटा अपने के प्रश्न छै। नहि नहि नहि, एना है, एना है, ओ मधेशवादी एना है, मधेशवादी दल के प्रश्न नहीं है। एतऽ मेन है संविधान के बात, कि संविधान के जे जे पक्ष है ओहिमे अहाँके की धारणा है संविधान प्रति, ओ है प्रश्न। देखियौ, चुनाव में कोन दल जीतते हारते ई गौण विषय है, ई मुद्दे न है। मुद्दा है कि संविधान के अहाँ केना के कार्यान्वयन करबै। तऽ ओहि पक्ष में जे देखबै तऽ प्रश्न उठै छै कि ओ प्रश्न के अहाँ आश्वस्त केना करबै, से वाला बात है। दोसर चीज के जे अहाँ जे देखबै तऽ ओवरऑल जे राजनीति है ओहिमे अहाँ सकारात्मकता, शांति आ सद्भाव केना कायम करबै। देश के मनोविज्ञान जे अहाँ जतऽ लऽ जा रहल छी ओ मनोविज्ञान केकरो नहीं बाकी रहतै। हाँ, तऽ देश में अभी चाही स्थायित्व। स्थायित्व जे छै, जब मनोविज्ञान अहाँके स्थायित्व नहीं रहत न तऽ देश स्थायी, देश के जनता के मनोविज्ञान स्थायित्व नहीं रहतै तऽ देश स्थायित्व नहीं रहतै। तऽ ई है एगो बहुत मतलब संहिता के कतौ ने कतौ जाकऽ अखन देखल जाय तऽ पूर्ण रूप से अखन जे अपने के कट मतलब डायरेक्ट कहबै अगर तऽ राष्ट्रसभा अखन जे छै खतरा छै। एगो तऽ हमर शंका की छै कि कहीं संहिता ई नहि कहै छै ई स्केप गोट, अंग्रेजी में कहै छै स्केप गोट, छोरी कुटेल बुहारी तरसाउने वाला नहीं एगो कोनो प्रभाव है कि संहिता एगो मात्र बहाना नहीं भऽ जाओ आ निशाना दूसरे जगह नहीं भऽ जाओ संविधान के, सेहो एगो बहुत बड़का प्रश्न छै। सोमन जी, अब लास्ट में अपने के जे ई संहिते से जुड़ल हम प्रश्न करब, जो संहिता सफल देखबाक चाहै छी तब मध्य प्रदेश में अखन धरि विशेष नहीं एकटा उपलब्धि उदाहरण के रूप में अपने राखि देल जाओ। हाँ, अभी सड़क मेन अहाँ जे देखबै 7 साल पहले अभी के तुलना में देखबै तो कम से कम सड़क के संजाल में जे विस्तार जे भेल छै ओ तो गुना गुना बेसी छै। जे तऽ अहूँ देखैत होबै, अहूँ तऽ गाँव तो घूमते छियै, आइ पहिले के अवस्था अभी के तऽ सड़क के संजाल में बहुत बड़का विस्तार है। आ ई जे छै अहाँके बहुत बड़का एगो एगो उपलब्धि के रूप में संहिता, कैलाकि संहिता में अहाँके कम से कम सिंह दरबार में तऽ नहि दौड़ पड़े है, अहाँके कम से कम अपने सरकार से अहाँ मांग कऽ सकै छी ना, तऽ एगो ओ तऽ बहुत बड़का उपलब्धि छै। आ दोसर चीज की संहिता के लऽ के जे जे छै कि एगो हाँ एगो इहो प्रश्न जनता नहि पूछै छै जे करक चाही। हम काठमांडू में एगो बहस में छली तऽ हमरा एगो प्रोफेसर साहब कहल, पैनल में छली तऽ प्रोफेसर साहब कहलखिन मैले प्रदेश के अनुभूति नहीं गरेको छैन, मतलब प्रदेश के अनुभूति नहीं कैले छी कह के प्रश्न कैलखिन। तो हम उनका कहली कि हम संघ के अनुभूति नहीं कैले छी। हाँ, संघ के अनुभूति एहि लागि नहीं कैले कैलाकि संघ जे छै से 100 से बेसी कानून बनाबऽ के संहिता के संविधान के कार्यान्वयन करल। तो संघ के प्रतिनिधि सभा निकम्मा आ नालायक भेला के कारण से अहाँ प्रदेश आ प्रदेशे नहीं स्थानीय सरकार के अहाँ अनुभूति नहीं कर पाबि रहल छी बढ़िया से। तो इहो एगो बड़का प्रश्न है कि अहाँ संघ के जे विगत के सरकार जाहिमे राष्ट्र स्वतंत्र पार्टी के 21 टा सांसद ओहिमे रहे, हाँ हम उनका लगा के कहै छी कि संघ के प्रतिनिधि सभा निकम्मा निलायक भेला के कारण से प्रदेश आ स्थानीय सरकार में जेहन किसिम के चलायमान होइके चाही से नहीं भऽ पाबि रहल छै। तो उ देशे के चलायमान होइके लागि संघ के प्रतिनिधि सभा के कानून पास करे में तादम्यता देखाबऽ पड़तै आ ओहि में कतौ न कतौ संघ चुकल है। तो हम तो फिर प्रश्न कहली तो जब संघ के हम अनुभूति नहीं कैले छी तो मैले भनौ कि संघ खारिज गर्ने, तो संघे खारिज कऽ दू। हम उ तर्क नहीं करऽ चाहै छी जेना लोग कहै छै कि प्रदेश मैले प्रदेश खारिज कऽ दू स्थानीय उचित छै, प्रदेश खारिज करना उचित छै। नहि, हँ ठीक छै। तऽ यदि ओ छै तऽ ओकरा अहाँके संविधान परिवर्तन करऽ पड़त। हँ, तऽ संविधान परिवर्तन करऽ पड़त। हम अभी प्रश्न करै छी, कहीं संहिता में प्रदेश बहाना मात्रे नहि भऽ जाओ आ ओहि के नाम में दोसर दोसर चीज जे अभी हमरा सबके पता नहीं चल रहा छै, लेकिन दोसर दोसर चीज पैकेज में नहीं चल रहा। मतलब प्रदेश के ठाव पर खतरा भऽ प्रदेश बहाना भऽ जेतै आ प्रदेश के नाम पर दोसर दोसर चीज इशारा भऽ जेतै, निशाना भऽ जेतै। हँ, तऽ उ जे होतै तऽ देश आरो बेसी अराजकता के तरफ जा सकै छै। तऽ ओहि से हमरा कनि डर लागल है आ ओहि से कहली चुप्पे चाप नहि, अहाँ प्रश्न पूछू। ओके, आ की कहऽ चाहबै अपने कही तऽ जनता के लेल की अपने एकटा मैसेज करऽ चाहि रहल छी? नहि, जनता के लेल की एना है कि पुरना सब खराब आ नया सब बढ़िया इहो नहि भऽ सकै छै। हँ, कैला कि दुनिया, देश आ दुनिया के उदाहरण जे देखबै तऽ बहुतेक जे नया के नाम पर नया अलै ने से देश के बर्बाद कऽ के गेल छै। हँ, यूक्रेन बर्बाद भऽ के गेल छै, या हम तऽ कुछ आरो देश के नामो नहि लेबऽ चाहै छी, लेकिन बहुतेक देश के उदाहरण जे देखबै तऽ जे नया के नाम पर जे लेलकै आ नया जे एक्सपेरिमेंट जे करऽ लगलै, जे जे किसिम के जे प्रयोग जे करऽ लगलै, ओ प्रयोग से देश में बहुत बड़का अराजकता भी आयल छै। तऽ चेतनशील भऽ के जे खास कऽ के उम्मीदवार बालेने जी कहै छै कि एहिके लागि वोट नहि दू कि प्रधानमंत्री बनै छै, एहिके लागि वोट दू कि बढ़िया आदमी आबक चाही। तऽ बढ़िया आदमी जे छै से नयो में भऽ सकै छै, बढ़िया आदमी पुरानो में भऽ सकै छै। तऽ ई जे मनोविज्ञान बना लेले छै कि नया सब खराब आ पुरान सब ठीक, देश के अराजकता के ओर नहि लऽ जाओ, ओकर लागि हम विशेष रूप से चिंतित छी। आ अहूँ सुन चुपचाप नहि प्रश्न पूछि के चिंतित रहू। धन्यवाद डॉक्टर सोहन जी। हमरा सबके बीच में अखन जे विभिन्न ठाम के जे अखन राजनीतिक अवस्था से ओना कही तऽ शोधकर्ता विश्लेषक बहुत मतलब नजदीक से जे देख रहल छथिन राजनीति के, तऽ हमरा सबके अखन एतेक जानकारी करेले था, हुनका धन्यवाद देबऽ चाहबै कार्यक्रम में और हम विदा लेब। नमस्कार।